नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। बलात्कार आरोप में युवक के नियंत्रण में लेल गेल मुख्य प्रशंसा। बलात्कार को फरार रहल आरोप में सिराहा के एक गोटे युवक के प्रहरी नियंत्रण में देने अछि। नियंत्रण में रहल सिराहा के सिराहा नगरपालिका 14 के 27 वर्षक सुमन कुमार शाह रहल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। गाँव में गत अगहन 21 गते रात के 10 बजे के समय में एक गोटे महिला के बलात्कार कर फरार रहल आरोप में हिनका प्रहरी सिराहा नगरपालिका 7 बाजार में नुका छुपा कर रही रहल आरोप में नियंत्रण में देने सिराहा के प्रहरी प्रवक्ता डीएसपी रविन्द्र राज पांडे जानकारी देलथि। हिनकर अनुसार नियंत्रण में रहल शाह ऊपर शुक्रदिन सिराहा जिला अदालत में पेश कर 10 दिन के म्याद थप करबैत अनुसंधान शुरू कयल गेल अछि। निर्वाचन आयोग वैशाख 15 गते इलाम प्रतिनिधि सभा क्षेत्र नंबर 2 आ बझान 1 के प्रदेश सभा 1 में होबय लागल उपनिर्वाचन के कार्यतालिका सार्वजनिक केलक अछि। चैत 24 गते भिनसर 10 बजे से साँझ 5 बजे धरि मुख्य निर्वाचन अधिकृत के कार्यालय में उम्मीदवार के मनोनयन दर्ता कयल जाय तो वह दिन 5 बजे से 6 बजे के समय में उम्मीदवार के सूची प्रकाशन हैत। आयोग के अनुसार उम्मीदवार के विरोध में चैत 25 गते भिनसर 10 बजे से दिनक 3 बजे धरि उजुरी देव सक व्यवस्था रहल अछि त 25 गते 3 बजे से ल क चैत 26 गते साँझ के 5 बजे धरि मनोनयन पत्र आ उजुरी ऊपर जाँचबुझ एवं निर्णय होब आयोग द्वारा जानकारी देल गेल अछि। संगे चैत 26 गते साँझ 5 बजे से 6 बजे धरि में मुख्य निर्वाचन अधिकृत के कार्यालय में उम्मीदवार के नामावली प्रकाशन कयल जायत। अहिना चैत 27 गते भिनसर 9 बजे से दिनक 1 बजे धरि उम्मीदवार के नाम फिर्ता लेब सकल जैन आ वह दिन 1 बजे से 3 बजे धरि के मुख्य निर्वाचन अधिकृत के कार्यालय में उम्मीदवार के अंतिम नामावली प्रकाशन कयल जायत। एहि बीच निर्वाचन आयोग गेल प्रतिनिधि सभा प्रदेश सभा निर्वाचन में समानुपातिक बंद सूची में नाम कायम रहल व्यक्ति उपनिर्वाचन में उम्मीदवार बन नहीं सकत जानकारी समेत करौलक अछि। बंद सूची से नाम हटल अवस्था में मात्रै उम्मीदवार बन सक आयोग स्पष्ट समेत केने अछि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड अपने तेसर वर्ष के सरकार नेतृत्व सम्हारने बाद संघीयता कार्यान्वयन में उच्च प्राथमिकता देने जिक्र केने छथि। शनिदिन लुम्बिनी प्रदेश सभा बैसार के संबोधन करते प्रधानमंत्री प्रचण्ड अंतर प्रदेश समन्वय परिषद के बैसार क संघीयता कार्यान्वयन में गति देव समेत जिक्र केलनि। प्रधानमंत्री प्रचण्ड 3 तह के संघीय प्रणाली में प्रदेश सबके मजबूत बनेने बाद मात्रे संघीय लोकतांत्रिक गणतंत्र के सिद्ध आ समुन्नत बनाब सक अपने प्रश्न रहल संघीयता के नवीन आ असल अभ्यास के अनुकरण संगे अवलंबन करत नेपाल संघीयता आ लोकतंत्र के अनुपम अभ्यास क विश्व आगा देखाव हिनकर कहब छल। प्रधानमंत्री प्रचण्ड संविधान निर्माण के 8 वर्ष पूरा भेलो पर संघीयता कार्यान्वयन में रुचि नहीं देखेने वित्तीय प्रशासनिक अधिकार के हस्तांतरण कर नहीं चाहने प्रविधि अखन सेहो विद्यमान रहल उल्लेख करैत अपने एहि तोड़ लगातार लाग पड़ल स्पष्ट केलनि। अभ्यास गर्दैछौँ त्यो दुनियाँका कैयौँ देशहरूभन्दा यो भिन्न प्रकृतिको छ र यो मौलिक प्रकृतिको छ। यसलाई हामीले सफलतापूर्वक कार्यान्वयन गर्दा विश्वको लागि पनि एउटा राम्रो उदाहरण बन्न सक्दछ भन्ने म विश्वास व्यक्त गर्न चाहन्छु। लुम्बिनी प्रदेशले विकास, समन्वय, सहकार्य लगायतका विषयमा गरेको योगदानको म प्रशंसा गर्न चाहन्छु। यद्यपि यति नै भूमिका संघीयता कार्यान्वयन र सेवा प्रवाहका दृष्टिले पनि पर्याप्त भने छैन। आगामी दिनमा संघीयता कार्यान्वयन, विकास र समृद्धि एवं सेवा प्रवाहका दृष्टिले उत्कृष्ट काम गरेर संघीयता विरोधीहरूलाई व्यवहारले नै जवाब दिनु आवश्यक छ। म यो सम्मानित सदन समक्ष सबै मान्य सदस्यहरूलाई त्यसको निम्ति विशेष अपिल गर्न चाहन्छु। ओ संघीय कानून सब निर्माण में सरकार सक्रिय रूप में लाग पड़ल जानकारी सेहो देलनि। क्रांति आ शांति दुनू के नेतृत्व अपने केने कहैत प्रधानमंत्री प्रचण्ड क्रांतिकारी नेतृत्व से शांति के महत्व बुझब जिक्र केलथि। उप प्रधान तथा गृहमंत्री नारायण काजी श्रेष्ठ सरकारी जगह हड़पने सबके सरकार कोनो हालत में नहीं छोड़त स्पष्ट केने छथि। Rotary Club of Patan Heritage शनिदिन ललितपुर में आयोजना केने कार्यक्रम में व्यक्ति व संस्था कब्जा केने सरकारी जगह सरकार के नाम में फिर्ता आना आ सरकारी जगह हड़पने के सरकार कोनो हालत में नहीं छोड़ स्पष्ट केने। वो सरकारी जगह हड़पने के कार्यवाही कर खोजने में चारों दिस विरोध भेलो पर सरकार अखनो पाछा नहीं हटल जानकारी देलेन। ललिता निवास छाला तथा जूता कारखाना के जगह सरकार के नाम में आना प्रक्रिया शुरू भ चुकल हुनकर कहब रहल अछि। यो देश त फेर्नै पर्छ, बनाउनै पर्छ। कुनै पनि हालतमा यो देशलाई वृद्धाश्रम बन्न दिनु हुँदैन, त्यो संकल्प आज चाहिएको छ। वृद्धाश्रम बन्ने हो नत्र त देख्दा देख्दै हेर्दा हेर्दै युवाहरू गइराखेका छन्। अलिकति पढ्न सक्ने उच्च मध्यमवर्गहरू पढ्ने भनेर जाने व्यक्ति फर्कँदैनन्। अनि अध्यक्ष मजदुरको रूपमा विदेशीमा श्रमिकहरू जाने भए उनीहरूको सामाजिक, मनोवैज्ञानिक, सांस्कृतिक सबै पक्ष भत्राभुल भएको छ, होइन? परिवार विखण्डन भएको छ र अरू पनि बिस्तारै बिस्तारै बाहिर जाने विविध कोणबाट। र अहिले हाम्रो औपचारिक तथ्याङ्क अनुसार पनि हाम्रो चाहिँ हरेक वर्ष 4 लाख मान्छे चाहिँ नफर्कने गरी विदेश बसिरहेको छ। यो ट्रेन्ड बढ्दै गयो भने के हुन्छ? त्यस कारण यो सङ्कल्प त हामीले गर्नै पर्छ। यो देशलाई फेर्नै पर्छ, वृद्धाश्रम बन्न दिनुहुन्न, असफल राज्य बन्न दिनुहुन्न। यो देश गृहमन्त्री श्रेष्ठ हरेक वर्ष 4 लाख युवा सब नै आवाजहीन विदेश गेल कहैत ऐके रोक परत जानकारी देलनि। नेकपा माओवादी केन्द्र के नेता वर्षमान पुन पछिला समय शिक्षा, स्वास्थ्य, भौतिक पूर्वाधार, खेलकुद सबटा क्षेत्र में विकास भेल जानकारी देने छथि। शनिदिन काठमाडौँ में प्रथम शहीद स्मृति बागमती प्रदेश रनिंग सिल्ड भलिबल प्रतियोगिता के उद्घाटन करते पुनः पंचायत आ राजा तंत्र के गणतंत्र में शिक्षा, स्वास्थ्य, भौतिक पूर्वाधार, खेलकूद सब क्षेत्र में विकास भेल जानकारी देलनि। मुदा जता आकांक्षा अनुसार एखनो विकास होब नहि सकल हुनकर कहब रहल अछि। ओ प्रधानमंत्री सुशासन, समृद्धि आ सामाजिक क्षेत्र में तीव्र रूप से देश के विकास कर संकल्प लेने अवस्था में युवा सबके साथ देव पड़त धारणा सेहो रखलनि। ओ सब प्रकार के खराब तत्व सब मिलकर लड़ब जानकारी देने छथि। म यहाँहरूलाई के भन्न चाहन्छु भने 30 वर्षको पञ्चायत हेऱ्यौँ, त्यसपछिको 15 वर्षको राजतन्त्रात्मक संसदीय व्यवस्था हेऱ्यौँ, त्यस यताको 15-16 वर्ष हेऱ्यौँ भने तुलनात्मक रूपले आँकडामा हेर्दा पहिलो 30 वर्षभन्दा पछिल्लो 15 वर्षमा शिक्षा, स्वास्थ्य, भौतिक पूर्वाधार, खेलकुद सबै क्षेत्रमा तीव्र विकास भएको छ र गणतन्त्रको पछिल्लो 15 वर्षमा अझ झन् तीव्रतामा विकास भएको छ। एउटै उदाहरण, पञ्चायतकालमा 7,500, 6,500 प्लस किलोमिटर, झन्डै 7,000 किलोमिटर बाटो बनेको थियो। अनुसार नेपाली जनताको आकांक्षा अनुसार त्यो विकास भएको छैन। ओ खेल क्षेत्र के विकास कर सरकार प्रयत्न कर रहल समेत जानकारी देने छथि। प्रधान सेनापति खोरा मैराथन के उपाधि पर्वता के अनिश थापा मगर जीतल अछि। शनिदिन काठमाडौँ में सम्पन्न 42.195 किमी मैराथन दौड़ this Anish निर्धारित दूरी 2 घंटा 22 मिनट 59 सेकेंड में पूरा केने छलनि। वो 3 लाख नगद आ मोटरसाइकिल प्राप्त केने छथि। संगे एपीएफ के किरण सिंह बोगटी 2 घंटा 23 मिनट 15 सेकेंड में पूरा कऽ दोसर भेल तऽ ओ 2 लाख नगद प्राप्त केलनि। संगे नेपाली सेना के राजन रोकाया निर्धारित दूरी 2 घंटा 24 मिनट 26 सेकेंड में पूरा कऽ तेसर स्थान लेने छनि। हिनका 1 लाख रुपया नगद प्रदान कयल गेल अछि। संगे 21 किमी महिला हाफ मैराथन में संतोषी श्रेष्ठ प्रथम भेल छनि। ओ निर्धारित दूरी 1 घंटा 16 मिनट 22 सेकेंड में पूरा केलथि। ओ 75,000 नगद आ मोटरसाइकिल प्राप्त केने छनि। संगे पुलिस के राममाया बुढ़ा दोसर आ प्रहरी के राजपुरा पछाइ तेसर भेल छलनि। इस गोटे क्रमश 50 आ 35,000 प्राप्त केने छनि। सेना महाशिवरात्रि तथा नेपाली सेना स्थापना के 261वां वार्षिकोत्सव के अवसर में नवम संस्करण के मैराथन आयोजना केने अछि। त्रिकोणात्मक T20 series अंतर्गत समूह चरण के अंतिम खेल में नेपाल नीदरलैंड्स के पराजित केलक अछि। त्रिवी क्रिकेट मैदान में शनिदिन भेल खेल में नेपाल नीदरलैंड्स के 6 विकेट से पराजित केने अछि। जीत संगे नेपाल फाइनल नजदीक समेत पहुंचल अछि। नीदरलैंड्स देने 121 रन के लक्ष्य नेपाल 15.2 ओवर में 4 विकेट के क्षति पर पूरा केलक अछि। नेपाल के जीत में कप्तान रोहित कुमार पौडेल आ गुलशन झा 86 रन के साझेदारी केने छलनि। कप्तान रोहित व्यक्तिगत 46 रन बनौलनि त गुलशन 38 रन बनौने छलनि। दीपेंद्र सिंह एरी 4, कुशल मल्ल 1, कुशल भरतेल 12 आ आरिफ शेख 8 रन बनौलनि। तहिना नीदरलैंड्स के लेल भिवियन किंग 3 विकेट लेलनि त एहिसँ पहिने टॉस जीत कऽ पहिल बैटिंग केने नीदरलैंड 19.3 ओवर में सब विकेट के क्षति पर 120 रन बनौने छल। नीदरलैंड के लेल मैक्स ओडाब्ड सर्वाधिक 31 रन बनौलनि त नेपाल के लेल 35 जेसी 3 विकेट लेलनि। अहिना करण केसी आ कुशल मल्ल समान 2-2 विकेट लेने त दीपेंद्र सिंह एरी 1 विकेट लेने छलनि। नामीबिया आ नीदरलैंड्स के रविदिन समूह चरण के अंतिम खेल हैत त समूह चरण के शीर्ष 2 टोली बीच फागुन 22 में फाइनल खेल हैत। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। अफगानिस्तान के विभिन्न प्रांत में विगत 3 दिन से भ रहल भारी हिमपात के कारण 15 गोटे की मृत्यु भेल त करीब 30 गोटे घायल सेहो भेल अछि। बालक आ फरिया प्रांत से प्राप्त तथ्यांक के उद्धृत करैत टोलो न्यूज भारी हिम वर्षा के कारण पशुधन में व्यापक प्रभाव पड़ल उल्लेख केलक अछि। हालांकि हिमपात के कारण लगभग 10,000 जनावर सब मरल स्थानीय समाचार माध्यम सब जानकारी देलक अछि। अधिकारी सब बालक जाजनांग वडगीस फरियाब आ हेरात प्रांत के पशुधनी सबके राहत सहयोग के लेल 5 करोड़ रकम विनियोजन केलक अछि। कृषि सिंचाई तथा पशुपक्षी मंत्रालय के लेल तालिबान प्रशासन के प्रवक्ता मिसवाहुद्दीन मुस्तेल सब प्रांत में गठन भेल समिति सबसे उद्धार के द्रुत प्रक्रिया बारे छलफल कर रहल जानकारी देने। अवरुद्ध बाट खुलाब, प्रभावित समुदाय के खाद्यान्न वितरण कर आ हिमपात के कारण अल्पत रहल सबके उद्धार कर ई समिति सक्रिय रूप में कार्य कर रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हवेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।